कोनो समय गाम घर में होवला विवाद, झगड़ा, पीटपाट सहितक घटना निरूपण करबाक लेल गामे में पंचायती कयल जाइत छल। गामे में प्रधान पंच भर भला आदमी सहितक उपस्थिति में एहन किसिमक विवाद, झगड़ा, लड़ाई के विषय में फैसला क क समाजे में दोषी के जरिमाना आ दंड सजाय कयल जाइत छल। मुदा समाज से कयल जायवला निर्णय में कहियो काल निर्दोष व्यक्ति उल्टे सजायक भागीदार बनि जाइत छल। समय परिवर्तन संगे 10 गोटे जमा भ क मुँह से कयल जायवला न्यायक परिपाटी आब बंद भ गेल छै। एहन किसिमक विवाद मिलाब स्थानीयता गठन संगे सब स्थानीयता में संविधानक धारा 217 बमोजिम पालिका के उप प्रमुख के नेतृत्व में न्यायिक समिति बनाओल गेल छै। 3 सदस्य रहल न्यायिक समिति पहिने जकाँ मौखिक निभा क कानून सम्मत तरीका से छोट छिन मुद्दा के फैसला करे छै। केहन विवादक निवेदन न्यायिक समिति में स्थानीय सरकार संचालन 2074 के अनुसार न्यायिक समिति में छोट छिन विवाद निरूपण के अधिकार देल गेल छै। आली धूर, बान पैनी सहित के बाट बखरा आ उपभोग संबंधी विवाद, दोसर के बाइल में नुकसानी केला पर, चरण घास जरना संबंधी विवाद, काज करा क मजदूरी नहीं देला पर, घर पालुआ पशु पंछी हरियाल व पाउल अवस्था में जेठ नागरिकक पालन पोषण तथा रेख देख नहीं केला पर, नाबालक बेटा बेटी व पति पत्नी के इज्जत आमद अनुसार खाय पिय, लत्ता कपड़ा आ शिक्षा दीक्षा नहीं देला पर, घर भाड़ा संबंधी विवाद, दोसर के घर जमीन व संपत्ति के असर करैत गाछ रोपला पर, अपन घर से दोसरक घर जमीन व सार्वजनिक सड़क पर पानि खसोला पर, पड़ोसी के जमीन दिस खिड़की राखि क घर बनबैत काल कानून बमोजिम जमीन नहीं छोड़ला पर, ककरो हक वा स्वामित्व में भेलो पर परापूर्व से सार्वजनिक रूप में प्रयोग होइत आयल सड़क, मैदान, नहर, पोखरि, चबूतरा, अंत्येष्टि स्थल, धार्मिक स्थल और कोनो सार्वजनिक स्थल के उपयोग कर नहीं देला पर वा बाधा पहुंचौला पर, पति पत्नी बीचक संबंध विच्छेद संबंधी विवाद, गैर फैजत सहितक विवाद सब सल्टेबाक अधिकार न्यायिक समिति के देल गेल छै। मेरो जग्गा चापी घर निर्माण गरेको रोका गरी पाउँ अबै छै, अनि त सार्वजनिक सम्पत्ति बाँटी जग्गा चापी गरेको संरक्षण गाउँ पाउँ अबै छै। कते अबै छै अहाँके हमरा कुटपिट केलक से अबै छै। बहुत हमरा हमर गाछी रोपि देने, गाछी कटाइ देऊ पाउँ अबै छै। कते हमर बाली खा लेने से अबै छै। एहने एहने मुद्दा अबै छै जे अहाँके न्यायिक समिति सम्बन्धी जे मुद्दा छै। एना क न्यायिक समिति में पेश भेल विवाद संबंधी निवेदन के कार्रवाई आ किनारा लगबैत काल हर संभव मिला पत्र करेबाक अधिकार देल गेल छै। वादी आ प्रतिवादी दुनू पक्ष के राय क सहमति में मिला पत्र करेबाक अधिकार देल गेल छै। मुदा मिला पत्र नहीं भ सकला पर न्यायिक समिति विवाद संबंधी मिसिल कागज आ प्रमाण समेत अदालत में भेजबाक व्यवस्था अछि। न्यायिक समिति से भेल निर्णय में चित्त नहीं बुझला पर संबंधित पक्ष निर्णय भेला 35 दिन भीतर संबंधित अदालत में पुनरावेदन कर पाओत। स्थानीय सरकार संचालन 2074 देने अधिकार बमोजिम सब स्थानीय तह में उप प्रमुख के नेतृत्व में न्यायिक समिति बनाकर न्याय संपादन कयल जा रहल छै। न्यायिक समिति में उप प्रमुख सहित 3 गोटे रहबाक व्यवस्था छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।